ये my नहीं है my कथी करै छी? कतऽ गेलै? हम की जान कतऽ गेलै, बाड़ी में काम हेतै। अहाँ चलि एलियै? हम चलि एलियै ड्यूटी पर से। आइ भरि दिन आइ हम घरे पर रहबै। किया? तू बाप के फोन केलही पाइ दिया? बाप के फोन किया करी? ये दहेज वाला जे रुपया बाकी हो नगदी से देतो कि नहीं देतो? अब पैसा लऽ के की करबै, जे जुड़ल से देबे करतै। पैसा लऽ के की करबै? अहाँ अपने पुलिस वाला होके आ पैसा मांगबै? अरे पुलिस वाला छियै तऽ की पुलिस वाला के पास रुपया नहीं चाही? हाँ? पैसा नहीं चाही। वर्दी पहिरने छै के मतलब की? की कहत हर my बाबू सब? हम कुछो नहीं जानै छियै। चुपचाप नौकरी अपने है तऽ हमरा से मांगे दमाद पैसा। पैसा के कोनो भीख मांगे छी के दहेज के रुपया मांगे छी? दहेज के पैसा कते बाकी है? कते बाकी? 3 लाख रुपया बाकी है। हाँ। 1 लाख रुपया देलक कहलक 3 लाख रुपया। तो बुझियो उ बराती सराती में हमर दोस्त सब गेल छलै, कनी दरोगा साहब सब गेल छलै, एसपी डीएसपी सब गेल छलै, तें दुआरे हम बर्दाश्त कऽ लेली, नहीं तऽ हम शादिये दिना हंगामा कऽ देती। अच्छा जे होते न ते दऽ देता। होतै से नहीं, चुपचाप तू फोन कर जे कह देनो तब मार मारबो देख लही डंटा। ए मारे छी ना हमरे फोन फोन नहीं करबी, फोन नहीं करबी, फोन करबी के नहीं करबी, फोन करबी के नहीं करबी, नहीं करबी। फोन कर चुपचाप। भीख मांगे छी बाप के, बाप से भीख मांगे छियो? पुलिस वाला हो के भीख मांगा छी? पुलिस वाला छै के मतलब की? पुलिस वाला के रुपया चाहिए, पुलिस वाला भिखारी बन जाए? घर आइए ने पैसा ले छी। बाप देखल कौ कथी कोठा वाला घर आ पुलिस वाला बर। कोठा वाला घर कहां से? कोठा वाला घर झोपड़ी में ओ त बुझी ऐश करे छी आ कहे दोसर आदमी हमरा 10 लाख रुपया दैला तैयार भेल छल, तोर बाप गोर पकड़ के गिरगिराय लगलो हमर माय के, तें तोर हम 4 लाख पर बात क लेली। हमर my बाप छै जे अहां से बियाह करा देने त दोसर छोरी रहत थूक धो के भागि देत हमरा। अखनो तू जेबी त 50 गो लाइन में लग जेतै बियाह करे नौकरी वाला के पुलिस वाला के। एको गो नहीं, कुत्तियो नहीं पूछत अहां। मुंह नहीं लगा, चुपचाप पैसा ल के आ। हमने पैसा नहीं रासे की बुझली? अहां जाओ दीदी पताइयो नहीं नहीं जेतै त फेर तोरा हम बुरा हाल क देबो, हम बुरा हाल क देबो। तब त मार मारबो जे हम सोच ले हमरा से बुरा कोई नहीं होतो। मारू ना। नौटंकी करै नौटंकी त अहां करै छी। जब नहीं क्षमता छलो त कैला गछलको, कैला गछलको? नहीं क्षमता छलो त गछले त खाली पुलिस वाला मेहमान चाहिए, पुलिस वाला दामाद चाहिए। देबे न करत। ढौआ निकाले में काची लगी हो? ढौआ निकाले ला जे काची निकले हो? घर त चुपचाप काही घर नहीं त कथी घर आने काल बनबे करते, नौकरी हेतै त बिल्डिंग खड़ा होते, बिल्डिंग वो 2 मंजिल 3 मंजिल खड़ा होते। सपना देखते रहम। सपना किया देखबै के? सपना किया देखबै? कमाई छै कथी ला? चुपचाप चल चल चल, बढ़िया बिस्तर ले, बढ़िया बिस्तर, बढ़िया बिस्तर ले, निकाल घर से, निकाल। अहाँ के कहले बाहर निकाल। हम नहीं जाय वाली छी। सब नौटंकी हम छोड़ा देबो तोरा, जब जेतो त तोर नाना दादा अहाँ के बाप के दिन आ गेल। हम भगा बाहर निकाल, ओकरा झोटा पकड़ के घींच के बाहर निकाल। हां हां निकल ना महारानी, निकल ना। ई कीर्तन त सब दिन होइ छै अंगना में। अरे एकरा एतबा डर नहीं होइ छै कि तू पुलिस वाला छै? ओकरा डर होय त तू करतै। जब नहीं ओकाय छले त कथी ला दहेज रुपया गछलकै? 4 लाख पर बात भेल, 1 लाख देलकै। चूर भ गेल छी एकरा। 3 लाख रुपया कहलकै कि हम दे। बियाह में देखली कते बेइज्जती हम करे लगलियै। तोरा फोन केलियो छलखिन वहां से? अरे उ त इज्जत प्रतिष्ठा वाला लोग ओत पहुंचल रहौ जे हम फोन पर कहलियो नहीं हंगामा करिए तैं भ गेलै बियाह। न त गए निकल बाहर निकल। की कहै छी? की बात? की बात अहाँ सब की बात है? की मन में अहाँ सब की कहै छौ? की करऽ चाहै छै तू? हमरा पैसा से नहीं देब, हमरा में ले जेबै से पहिले कह दै छी। पुलिस वाला हो के नाम ला पुलिस वाला छी। नहीं देबी त यहाँ की करबी? यहाँ की करबी? यहाँ की करबी? यहाँ की करबी? घर में तोरा कोई जगह नहीं। बौआ घर में त कुछ चाहिए ना, कोई जगह नहीं घर में। भीख मांगा खानदान के देखी, भीख मांगा हमरा कहै। भीख मांगा के बेटी त तो छे। धन मना के my बाप ओते दो दे। भीख मांगा के बेटी तो छे। आ बेसी नहीं बाज न त मांग के मुरई जकां ना घेट धरबौ आ पट से तोड़ देबौ। हमरा घर में ई गुजारा नहीं छौ। सास निहर बन के हमरा पर ए तू त कुछ कर। ये ये के बहुत पहले लिया हम हमरा बाप रे बाप। ए बेटा हमरा पर हाथ हमरा से हाथापाई करबे तू? हमरा से हाथापाई रे? आरो ई त हमरा से हाथापाई करे छौ बेटा। कथि बुझै छी दोसर घर? आ तक जे करे के ना कर लिया, मुझौ सा सब मुझौ से सब कहि के देख तोर बाप के जे करे के कर। तोरा त दुनिया से उठा देबो, दुनिया से। तोरा पता नहीं हो पाई के लेल हम की की करे छै, केहन केहन केस के रफा दफा क लै छी। मर्डर केस के हम अथी क दै छी। उ हमरा बुझल है कि किछ नहीं होतै, लेकिन एकरा रास्ता से साफ करऽ पड़तौ। तोरा हम दोसर बियाह कर देबो, ठीक छौ? ई एना नहीं हुआ वाला छौ। की करबै एकरा? हम सोचै छी कि एकरा मार के कतौ गाड़ि दे। आ तोरा दोसर बियाह कऽ दै छियै। तऽ देर कथी करै छै, जते जल्दी होतै तते जल्दी कर। पुलिस वाला हम छेबै छै कान के अपना हाथ में लऽ लेबै, जल्दी जे करे के। सुन ना महारानी, अखन तोरा अखन से लेके साँझ तक ले मोहलत दिल जाइ छौ, तू चुपचाप की करिहे, बाप भाई से पाई मंगवा लिए अगर जिंदा रह के छो घर में त, आ ना त अपना आप के ना पानी लके छिंजे लके उछलग लिए। कहि देलियो जे कह के छलो।